प्यार ओहो तोरा से? अरे हमर तऽ दूर के बात, हमर जुत्तो नहीं तोरा से प्यार करतू। आ तोरा एहन एहन छोड़ी के हम तऽ जुत्तो पॉलिश नहीं करवा सकै छी। कभी शकल तो अपना ऐना में देखली हन थोपरा केहन लगे? गे माय, कथी करै छी? की करियै, अंगना घरमे काजके कमी रहै छै। कतऽ चलि गेलही? कहली केनी आबै छी टोल पर से। कतऽ सब दिन चल जाइ छै तू बौआ ढाना लए? कहाँ कतौ कहियो जाइ छी, पढ़ै लए लिखै लए जाइ छियै या चाहे ओकरा अंगना जाइ छियै, अपना दोस्त के अंगना। आओर कतऽ जाइ छी? केना आबै छी टोल पर से? कहै छै तऽ जाइ छी कने देरमे चलब, कने देरमे। आ अखन जेबही तऽ तू साँझ खने भी, रात खने भी। छौड़ी सब संगे घूमऽ लागै छी ने तऽ लेट भऽ किया घूमतै फालतूमे? समय बेरा बहुत खराब चलै छै बौआ के, बुझली? हम समझै छियै माय, बुझली? कोनो छौड़ा मोड़ा टोकतो ने तऽ नहि बजिहा। ठीक छै। लड़कीके बियाह दान होइ छै तऽ छौड़े मनसासँ होइ छै ने। आँय, ओहिसँ पहिने कोनो छौड़ा मनसा टोकतै तऽ किया बजतै ओकरासँ? रास्ता धने जायब, रास्ता धने आयब, अपन काज करब। की कोनो जबरदस्ती किछु कहे टोके तऽ घरे आके कहऽके चाही। अपने नीक रहबऽ तऽ सब ठीक छै। जा। ठीक छै। आ जल्दी अभी। हँ, जल्दी अभी। चलि अयबै। जो, समय बेरा खराब छै, समझा के जाय दिअ पड़ै छै। कते दिनसँ टोला पर से सब कहै छै अबै लए, नहि किछु गेलियै। विवादमे रहियै हिनकर हमरे घर से दुश्मन सुनत। कथी बड़बड़ाइ छथिन ना? की भेलन? हिनका कोन दुश्मनी हमरा घर से रहे? अरे की जे भऽ एहन गेल? कुलक्षणी के एहन अभागल के हमरा घर में के राखि देलही। भरि दिन खट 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 काँय खट खट अपने खा के सुति रहत आ भऽ गेलै। कनियो जे टोकियो बस अफसर साहब जकाँ फुफकार छोड़ैत रहै छै। अरे ककरो तऽ किछु नहि एते बुझै छै। तऽ एते दिन हमरा कहने छलखिन, अखन जेना बजै छथिन तते दिन कहलखिन? कहियो भेंट भेलखिन तऽ जे हँ कनिया हमर बदमाशी करैया कहत? आ एगो चीज, बियाह सबके सब करै छै, बिना अगुआ से ककरो बियाह होइ छै? अगुआ से तऽ नहि होइ छै। अगुआ के तऽ बुझल रहै छै ने जेकर स्वभाव शुरू से केना केहन छै, नहि बुझल छै। रहै छै? अपन बाल बच्चा के तऽ हम तऽ देखलियै जे बड़ सुन्दर छै, माय पितियान के धाक मानै छै, तहन ने करा देलियनि। आब ओ बदमाशी करै छै तऽ ओकर हम की करबै? आ सेहो ई हमरा कहने नहि छलखिन। कहितथिन तहन ने हम ओकरा बुझा समझा ई देतियै। तऽ हमरो जाकऽ। चिन्है छलखिन, हमरा आँय? बेटो के बुझै छलखिन हेँ। सबके कम से कम चिन्है छै, पुतहुओ हमरो जे ई सब चिन्है देलै कनि बढ़िआँ दैतै। आ एक टोल पड़ोस मे रहि के जेना लगै छलै जे कोनो दुश्मन यऽ जकरा एहि से हम बदला लए ली। अरे तऽ हम किया नहि गेलियै जे ओ की करतै नहि करतै से? अपना बाल बच्चा के लोक अथिए नहि, रिक्शे नहि लै छै, दोसर के लोक रिक्स लै है, से पहिले कहू। दोसर के आँय? रिस्क लै छै, कम से कम आबो बुझाबतू सुझाबतू। जब बेटा के बियाह नहि भेल तऽ 75 बेर दरवाजा पर जाय, दुहार के माटि खेने रहै, तऽ बियाह करा देलियै ने तऽ उल्टा हमरा पर रास्ता पेड़ा चलैत मात्र हमरा जे ललकारै छै। माटि खाइ छै तकरा गर्दन मे जखन- की करै छै लोक? घैल बान्हि दै छै, घेर बान्हि घैल लटका नहि दै छै। बान्है छै। हाँ? तऽ हम किया नहि गेलियै जे घैल बन्हा जेतै? हम बुझने रहियै? आब आँय? एगो काज करै जाइ जाउ, चढ़ै लए आबै बुझाबतू। छथि। हिनकर बात बेसी बुझतै आ हमरा सबके बात नहि बुझै छै। आब हमरा सबके दुश्मन बुझै छै तऽ कनि एक रति बुझा सुझा एते के। जोर से बाजै छथिन, बजला से किछु नहि हेतनि। जकरा जे भऽ जाइ छै ओ लोक के अपना कपार मे सटै छै। अपना अपना भागे नसीबे अच्छा होइ हम छै। हिनका गोरे लागि कहै जखन- छियनि जे कनि हिनका सब बुते हम भए हिनका सकै गोर लागै छै? हमरा किया गोर? हिनका से बड़का थोड़ी भए हम छी। सकै तऽ कनि बुझा सुझा तऽ देथिन। हम जेबै, बुझा सुझा देबै। कहाँ कहै छियै नहि आब जेबै? जे कपार- लेकिन जेबै आ ई लड़ाइ ठानि देथिन तै लए जेबै। आब तऽ जे कपार मे आँय? सटलै ओ तऽ भोगैये से पड़त। कहत ने। ठीक छै, जाउ। भोगैये पड़त अपना। अभी थते। मैं तेरा हूँ दीवाना की। अहाँके इंतजार कते देरसँ हम करै छली। अहाँके मिलैके नहि मोन होइए की हमरा? अरे मिले के किया नहीं मन रखते? अच्छा। और नहीं तो जे है ना, इंतजार कराबे में और मजा आवे, इंटरेस्ट आवे। हँ, ई किया नहि अहाँ कहै छी कि जे अहाँके आब हम नीके नहि लागैत रहै छी, हम पसन्दे नहि छी? कियाकि अहाँ तऽ छी गोरनार, हम तऽ छी काली, तऽ ओहि दुआरे अहाँ हमरा इग्नोर करैत जा रहल छी। अरे एहन कोनो बात नहीं है। अच्छा। बस एहि दुआरे लेट कऽ दै छी कि देखै छी अहाँ हमरा बारेमे कथी सब सोचै छी, कथी सब बोलै छी, ताहि दुआरे। हम किछु नहि सोचै छी, कियाकि हम अहाँसँ प्यार करै छी। जे इंसानके हम दिलसँ चाहै छियै, अगर ओहि इंसानके बारेमे भला बुरा हम सोचैत रहबै तऽ प्यार थोड़ी ने भेलै ओ। से तऽ बात सही है। तऽ लेकिन जानै छियै एक बात, कभी कभी पता नहि टेंशन होइत रहै छै कि दिमागमे। देखै छियै ने हम अपना सहेली सबके, आ ओकरा देखलियै आइ बॉयफ्रेंडसँ ब्रेकअप भऽ गेल, काल्हि ओकरा भऽ गेल, तऽ कभी कभी हम अहाँके खोएसँ डरैत रहै छी कि जे एहन समय हमरा साथे नहि आबि जाय कि जे कभी हम आओर अहाँ अलग भऽ जाय। एगो बात पूछू? पूछू ने। हमरासँ अहाँ कते प्यार करै छी? अरे बहुत ही प्यार करै छी, जान से भी ज्यादा चाहै छी अहाँके। अच्छा, तऽ हमर कसम खाउ तऽ हमरा छोड़ि कऽ अहाँ कभी नहि अलग हेबै। अरे अहाँके कसम खाइ छी, कहियो नहि अहाँके छोड़ि के अलग हो। खुश? हम मानि गेली जे आब अहाँ प्यार करै छी। लेकिन एक हमरासँ। बात देखै छी, अहाँ एकेटा कपड़ा पहिन के आबै छी रोज रोज। देखियौ, एकेटा कपड़ा एहि दुआरे पहिरै छी कि हम तऽ अहाँ जानिते छी हम गरीब घरसँ छी। तऽ आब गरीबके बच्चा छियै तऽ हम आब अहाँवला फैसिलिटी चाहबै से थोड़ी ने हेतै। कोइ बात नहि, देखियौ जे आदमी प्यार करै छै ने ओ गरीबी अमीरी नहि देखै छै, ओ सुन्दरता नहि देखै छै। कहावतमे छै जे दिल लगे दीवार से तो परी क्या चीज है। से तऽ बात सही है। अहाँ हमरासँ प्यार केलियै ने, हमरा कपड़ासँ नहि ने केलियै। हम फटलो पहिरने रहबै ने तऽ अगर अहाँ भल रहबै तऽ अहाँ परीके तरफ नहि देखबै, हमरे तरफ देखबै। सही कहलियै अहाँ। चलू तब आओर सब कहू ने। आओर सब ठीक छै, सब कुछ ठीक छै। सब कुछ ठीक है। तेरे इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे, तेरे इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे माहिया, तेरे प्यार में डूबी मैं भी डूबी रे, डूबी मैं भी डूबी रे। सही कहै छियै। बस हम भगवान से इतनी मनबैत रहै छी कि जे हमरा दुनूके प्यार अहिना बरकरार रखे। अरे प्यार हमर दुनू के प्यार हमेशा सलामत रहते। सुनू ना। हाँ बोलो। आई बड़ा मन करे यहाँ से। बाद में। बाद में नहीं। हाँ शाम में। शाम में ठीक है। ठीक छै। हम्म। जाइ छी घर पर, केकरो कहि कऽ नहि एलियै। भऽ सकै छै खोजैत खोजैत हम यहाँ कतहु तक पहुँच जाइ छी की। अच्छा ठीक है, तो शाम में पक्का केने भूल जाब जे कहि देली हम। नहि भूलब। ठीक है। बाय। बाय। एहने काम लोक करत। अहीं ओतऽ जाइ छलियै? हमरा एहिठिन? हँ। की काम छलनि कहू तऽ। कहलियै की हँ जे सोचै छियै कि जे सबके धियापुताके बियाह दान होइ छै, सियान होइ छै, बियाह दान लगै छै तऽ लड़का बतबै छथिन, नीक नीक लड़की बतबै छियै अहाँ। तऽ हम सोचलियै कि जे बेटीके बियाह करऽके एहिबेर सोचै छियै, समय बेरा खराब चलि रहल छै, कहलियै कऽ लैतियै तऽ एकटा लड़का बतैतियै। सुनो तऽ एगो चीज, एते दिन जे लोकके कऽ देलियै से कऽ देलियै, हम लोकके नीक कऽ देलियै, आ उल्टे ई फेकना बुढ़वाके बेटाके बियाह नहि होइत रहै, दुहारिके माटि खा लेने रहै, कतहु नहि बेटाके एज तक बीतल जाइत रहै, आ बियाह करा देलियै से अखन बुढ़वा हमरा बेइज्जत बेइज्जत कऽ के छोड़ि देलक। कहैया एहन अंगठी करा देलहुँ, एहन करा देलहुँ, ओहन करा देलहुँ। अपना जाय जनमल के तऽ लोक रिक्से नहि लै छै जे की करतै नहि करतै, केहन हेतै नहि हेतै, से पहिले कहतै। तऽ आ उ दोसर जनमल के लोक रिक्स लै छै। आब हिनका घरमे बियाह कऽ दऽ देलियनि, आब ओ की केलकै नहि केलकै से हम जानलियै, ई की केलखिन नहि केलखिन से हम जानलियै, से पहिले कहौथ। तऽ उ झगड़ा करैया बियाह आँय? करा देल तब हमरा पर किया तमसाय लगली? एना केना कहू नहि ने कि सीधा तमसेबै? मना करै छी। आब नहि बियाह करायब हम, एहन काज दोसर काज कहत लोक तऽ कऽ देबै। समाज मे रहला से ना सब किछु बेगरता लागल, ओकरे एहन काज बियाह नहि लोक करब करबै हम। छै जे पैना केने फिरै छै, जे इज्जत करती तकर बियाह नहि एके कराबै बेर छै करा लोक। लेतै पेना, दोबारा पेना नहि करौतै, सबके दिमाग खुजि जेतै तब किया करौतै? अपन अपन तक आदमियो करै देख के जाइ ने जाउ। गप करऽ के बुझलियै? चाही आदमी के। आदमी के तनी कथी छथिन से पहिले कहत, आदमी के देख के बात करऽ चाही। एकेटा से लोक के हम दिमाग अपना खुजल बेटी ला छै। एगो लड़का देखा देखावला कहलियै तऽ अहाँ दोसर के बात लऽ एलियै, तऽ हम फल्लाँ के केना करा नहि देलियै, आनब दोसर के चिल्लाँ के बात? करा देलियै तऽ हमरे सुनाबै छी। आइ उ बेइज्जत केलक आ काल्हि भने अहाँ बेइज्जत करब, करब कि नहि करब? ताहि दुआरे हम किया करब, एहन काजे नहि करब। एना कहू कि बियाह मोन है नहि आके करबै से। ठगाबऽ के, भाग ए, केकरा से अहाँके मोन मोन है ठकाबऽ। अच्छा अच्छा, गोर लागै छियै। नीके रह। कतऽ जाइ छह? ए, इधरे घूमे जाइ छै, कनि बाध दिसन जाइ छै की। ओहि कनिया ई मझौल वाली के जहन पता रहै जे ई एतेक बदमाश छै, एहन तरहक छै, बेउदाम छै, ओहन पुतोहु कथी लए हमरा कपारमे सड़ि देलक? देखऽ जे सब दिन जे छै कैं खटखट दुनियादारी, हरदम पलंग पर पड़ल रहै छै, मोन भेल तऽ केलक, नहि केलक, कनियो टोकियो तऽ एकदम वएह करबै झनझना ने लागल छै। मिर्गिया जकाँ। हँ, वएह कर कोन दुश्मनी चुकेलकै हँ? ओहो, आ देख सुन के करे के चाही इएह सब दुआरे। केओ जे ककरो कहै छै से आसे लगा के ने कहै छै जे भाय तोरा बुझल छौ सुझल छौ, हमरा सही रिपोर्ट दे। हँ एहि कपार पर जे छै से खाना कोन वाना मतलब झटकटा देखभाल नहि ठीक से करा के ओ बातो नहि ठीक से करै छै, ढंग से करै छै। अरे बा दुनू प्राणी के बेज्जत बेज्जत कखनो कऽ के छोड़ि दैया, हरदम कपारे पिटैत रहै छी जे की उठा के लए आनलहुँ सब ताफ हम। आब तऽ हमरा दोसर कोनो बात सोचऽ पड़त। बताब, सोच विचार के इएह दुआरे लोक करे है शादी, बुझल? देखा सुनी ठीक से तऽ केने नहि हेबह, कहि देलक तऽ आँखि मुनि के कऽ लेने हेबह बियाह। अरे तोरा लग अखनो जेना हमरा विश्वास ये तऽ तोरा लग की देखा सुन, विश्वासे पर अखनो बहुत किछु चलै छै। लेकिन तैयो देखे सुने पड़ै छै, बुझल? नहि देखल तऽ भोग। आ तोरा सब बुते जे कोनो हुआ एकर कोनो तरीका हुआ तऽ कनि बुझा सुझा तऽ तरीका की होतै? समझा बुझा देबै, इएह होतै, आओर एहिसँ ज्यादा की नहि तऽ होतै? एकरा बाप भाय के बजबै छियै ओहि दिन कनि रहै जाइ शासन करह कनि। हँ, कनि रहै जाइ है जे कम से कम बापो माय के कियो तऽ हेतै जकर बात के बुझतै। हूँ हूँ ठीक छै तऽ रहिए ठीक ओना। हँ हँ, रहब। हम एक दिन एक दिन बजेबो। रे छाड़ा सब जो ने रे टाटी ला खड़ा होके कथि कर छै? की भेलो, कथि लए हाँ? छी? टाटी फाड़ फाड़ के रहै छी ओहिठमा हुलकी पारैत की जाने कतऽ से चलबै छी खरुहान सब। ये ओहि टोला पर के छौड़ा सब छियै। कतऽ चलि गेलही गे? अखन एलियै तो हाँ? आबिते छलियै केनो भौजी रोकि लेलकै रहए ने बुढ़बा कहाँ के। केना ई सासुर बसतै से नहि जान, हमरा तऽ एकरे टेंशन खेने छै। कथी लए तोरा टेंशन खेने छौ से कह। गे सासुर एकटा कैदखाना टाइपके होइ छै आ ओहिमे लेकिन मोन बड़ लगै छै। जाहि दिन बियाह भऽ जेतै ने ओहि दिन तू टेंशन नहि ले, समझ गेली ना? आदत जे रहतौ घूमऽ बुलऽ के तऽ मन नहि लगै छै, ओकरे उचाट जकाँ मन हुअ लगै छै तऽ कहै छै हम नैहरा जायब नैहरा जायब, तरह तरह के बात उखड़ऽ लगै छै। कहै छै कनिया बुझाइ बचलन छै फलान छै ठेकान छै। सुन ना। तो नहि बुझै छै औरत के तोहर जिंदगी देल की होइ संस्कार छै। छौ बुझलिही, और हम एकरा दिल से निभेबै। अखन मैं देखी तोरा पासमे छियौ, अखन खाइ खिलाइके उमर छै, अखन नहि हम घुमबै फिरबै एने ओने करबै तऽ ससुरारिमे तऽ तूहू जानै छै ने जे ओ कैदखानामे बुझली। सुन ना, एकटा गप करऽ के छलै तोरा से। कन? मौसी के फोन करै छलियै तऽ मौसी कहलकै हँ जे शनिचरी के बियाह करबै अगर एहि साल तऽ एगो खूब नीक लड़का छै, 5-6 बीघा जमीनो ओकरा माथ पर पड़ै छै आ लड़का जे छै से मतलब लुधियाना रहै छै आ बाप जे छै बिजली विभागमे सर्विस करै छै, पाइ कौड़ी ओते नहि लेतै। कहलकै लुरगर ढङ्गर लड़की हमरा सुन्दर भेटत तऽ हम अहिना कऽ लेब, बुझले? सुन ना। हँ। हमरा से अच्छा तो तू ही ओकरा से कर ले, ठीक? बाप रे बा, की बजै छै गे? की बाजे तोरा एक ने एक सै दिन हम समझा चुकल छियौ कि जे देखियौ हम अभी शादी नहीं करबो, है ना? तू हमरा शादी के पीछे कथी ला हाथ धो के पड़ल छी? तोरा जान पर छियौ तऽ छियौ तऽ आँय? जे कोनो माय बाप के टेंशन होइ छै धिया पुता नमहर भऽ जाइ छै तऽ ओ चाहै छै कि आब अपना जिंदगी में ओकरा निमाह दी, ओकर ओ हाथ नहि पैर चाहै कऽ दी, छै। अपना घर चलि नहि, जाय। ओ माय बाप नहि चाहै छै। माय बाप ई चाहै छै ने जे बच्चा रहै छै तऽ आशा लगबै छै जल्दी जल्दी नमहर हेतै, जखन नमहर भऽ जाइ छै तऽ बुझै छै ओ अपना गारा पर के जे एक सेर भात खाइए आ 4 गो रोटी खाइए से कखन हमरा बचत हेत, ओकरा हाँकि दै छियै दऽ कऽ, है ना? माय बाप इहे सोचै छै। लूर हमरा नहि सिखो, तोरा हम जन्मेले छियै, तू हमरा नहि जन्मेले छै, ठीक छौ? तोरा नीक हँ, लऽ बात चल। कहै छौ, हम नहि करब बियाह। चल, बियाह नहि करबौ हम सब नहि रही ककरो बेटी न। लड़का के फोटो देखली न ई मालूम रहे कि कोन गाँव बियाह दान हमर लागल यऽ आ टूब टूब अखन के छौड़ी सब लोल बजबैत रहै छै, लेकिन हम दोसर मतारी नहि छियौ। हम अपना जीता जिंदगी में एहन हुअ नहि देबो कि तोरा अपना मर्जी से बियाह दान होतौ आ घर से निकल गेलै धोछिया तऽ बुझ रखिए तो। सारा किस्मत खराब कर देलकै हमरो। आ सुनू यौ। हाँ कहू ने। अहाँके खोजै छली। गोर लागै छी। खुश रहू, आनंद रहू। अहाँके हम खोजै छली, बुझलियै? हमहूँ अहीँके खोजै छलियै। तऽ की कहै छली कहू? अहाँ तऽ हमर घरमे जे बियाह करा देलियै, हमर नीक काज केलियै कहू तऽ? एगो चीज सुनू, अहाँ से कहै हमर छियै? शकल सूरत खराब छै, हीरो से कोनो कम हमर छी? बात सुनू, एहन शकल छोरी से सूरत- बियाह करा देलियै, हमर सारा घर में तांडव करा देलियै अहाँ, एहन कहू तऽ? में एहन में कोई ने पूछे, हमरे सन के लोक रहे ए जे बियाह कते करा छौरी देलियै, हमर हम आगे चुप पूछू लागल तू मिलाबे रहलियै। चले बुझलियै? एने एने घूमे चलिए आगे पीछे हम ककरो भाव नहीं देलियै आइ के बाद तो डोरी बियाह कर हिलाबै लेल छियै पागल जकाँ, एगो हाँ। पिहुआ टंगने छी, हाँ, एगो देखै पागल छियै जकाँ। टिक्की ठाढ़ केने छी आ ताहिमे ये बाबुओ हमर के खानदानी शान यऽ, अहूँ टिक्की के छै, शान आंधी यऽ। तूफान भूकंप अइलो नहीं गिरतो, इस पे हाथ नहीं दियो। हाँ, अच्छा कहू। जे बाबुआ हाँ। अहाँके बेइज्जती केलक है, अहूँ हमरा बेइज्जती करे लागल। हाँ, कथी काजे छियै? ना करिए बेइज्जती वाला। हम काज केलियन? हाँ, कोई नीक लड़की रहती तो हमें बियाह करे हरदी वो लड़की तो हमें बियाह करा देली। तखन हाँ, हम कोई बाबूजी से नहीं सब झगड़ा करे थे, हम मतारी से झगड़ा करे थे। तोरा कह देलियो निकल जाने बेटा देली हमरा संगा। करत हेबै तब ने करैया। हाँ करे दिए। हम रिक्स अपना लेने बेटा छियै संग ना। करा देती, हमरा संग कथी ला करा देली? किया हमरा दुआर पर हाँ। मारि खाइत रहियै? हाँ, मारि खाइ लेलियै, हमे खाइ लेलियै मारि नहि तोरा। कोइ पूछैत रहै, हम हाँ, छोटा जे ना से कहै छै। हमरा बियाह नहि होइया, एना नहि हाँ। होइया, ओना नहि होइया। खेते बियाह नहि हेतै हमर। करै छथि। पाइ भेटतै तऽ लड़की के लाइन लगा देतियै, लाइन। बुड़बक लाल गाँव में नाम भेलै या। हाँ। हिनका नाम बुड़बक लाल छै, देखियौ, सकलो बुड़बक लाल छै, बदमाश पाइ छै। पैसा पाइ फेको छै, तमाशा देखो। तऽ के थूक देतौ पाइ पर? से हाँ, कहू, थूक आइ काल्हि देतौ। पाइ नहि लोक देखै छै, लोक लड़का जाओ ना देखै तो छै। संगे मुंह लगाबे जाओ ले बेकार ना छै, हमर तो तऽ संगे जिंदगी मुँह बर्बाद कर लगा देली। के अगल अहाँ पागल तऽ सँ। जिंदगी बर्बाद कर देली हमर, जाओ हटाओ। बियाह करा देलनि हरदी चुल्ला के। कथी लए अचानक हमरा बजेलकै? जरूर कोनो बात हेतै तब ने बजेलकै। अच्छा आबै दै छियै। सुनू ने। आबि गेलियै। देखियौ अहाँ रातिके समय देलियै कि रातिमे अहाँ भेँट करै लेकिन रातिमे नहि एलियै। चलू अखन दुनू आदमी भेँट कऽ लै छी झाड़ीमे चलिके। सुनू ने, पहिले हम जे काम लए अहाँके बोलेलियै हन ओ बात पहिले बात सुनू। ठीक अरे काम बादोमे होतै, पहिले चलू ने ई काम कऽ के आबै छी झाड़ी से। धूर अच्छा, यार। 3 दिन 4 दिन भऽ गेलै, मोन हमर केना दुनू करे एकदम। केना दिन करियै, केना दिन करियै। की भेल? अच्छा बाजू जाहि लए कहू। हम अहाँके बोलेली पहिले से बात अहाँ सुनबै कि अहाँ अपने काम करबै? हाँ तऽ कहू ने। हम ई कहऽ चाहै छी अहाँके, हमर माय दोसरा ठाम हमरा शादी बियाहके ठीक कर रहल छै और हम अहाँके बिना नहि जीबै। सुनू, या तऽ अहाँ हमरा शादी करि कऽ अपना घरे लए चलू आ नहि तऽ फेर कतहु चलू हमरा लऽ कऽ दिल्ली बम्बई हरियाणा पंजाब कहीं भी चलू अहाँ ओन्ही दुनू आदमी कमेबै खयबै ओन्ही बियाह शादी करि कऽ रहबै दुनू आदमी जीवन यापन करि लेबै। अरे पागल हो गेली तो कि तोहर दिमाग वहाँ खराब भऽ गेलो। जतऽ तोहर माय बाप रिश्ता तय कऽ रहल हो, लड़का खोज रहल हो, ओते तू बियाह कऽ ले ना हंसी खुशी से। कोन टेंशन है कन भाई के बियाह करना जरूरी है? यहाँ बाजि रहल छियै? तऽ हम नहि बाजि रहल छी तऽ के बाजि रहल है? ई बात बाजै से पहिले अहाँ एको बेर सोचि नहि लेलियै दिमागमे? इहे अहाँके प्यार छी, इहे मोहब्बत छी, इहे अहाँ हम दर्द देखबैत रहै छलियै हमरा जे हम तोरा बगैर रहि नहि पेबो, हम तोरासँ प्यार करै छियौ। आँय, आइ हम मुसीबतमे एलियै तऽ साथ छोड़ि देलियै हमरा। अरे में मुसीबत के कौन सी बात है? जतऽ माय बाप कहै ततऽ अहाँ बियाह कऽ लिअ, जतऽ हमरा मन है हम बियाह कऽ लेबै, बस भऽ गेलै। जब तक कुमार छलियै दुनू गोटा, अहूँ जवान छलियै हमहूँ जवान छलियै, एन्जॉय करै छलियै, मस्ती करै छलियै। आब एन्जॉय खतम भऽ गेलै, अहूँ खुश हम भी खुश, बस भऽ गेलै। अपना घर परिवार बसा लिअ। सही एते कहै छी। टेंशन लैके कोन जरूरी है? सही कहै छै इंसान, जे माय बाप बचपनसँ पोसि पालि कऽ नमहर करै छै ओहि माय बाप पर बच्चाके भरोसा नहि रहै छै जे हमर माय बाप हमरा नसीबके लेल सोचैए, हमरा किस्मत बना रहल यऽ। लेकिन एक पलके झूठा प्यार की दऽ दै छै दुनिया, ओहि प्यारमे लोक पागल भऽ कऽ अपनोके भूलि जाइ छै। कमीना, अगर इहे दिन देखबैके छलौ तऽ तू प्यारके नाटक किया केली हमरा साथे? प्यार ओहो तोरा से? अरे हमर तऽ दूर के बात, हमर जुत्तो नहि तोरा से प्यार करतौ। आ तोरा एहन एहन छोड़ी के हम तऽ जुत्तो पॉलिश नहि करवा सकै छी। कभी शकल तो अपना ऐना में देखली हन? थोपरा केहन लगै छै काली करोट? आँय? कमीना। देखली ही हन? रे कमीना, सकल से ना तोरे सन सन दोगला आदमी प्यार करै छै। रे प्यार में तऽ कभी ऊँच नीच नहि देखै छै, जाति पात नहि देखै छै, काला गोरा नहि देखल जाइ छै और उमर तक भी नहि देखल जाइ छै। सुन, हम तोरा से कहियो नहि प्यार केलियो हन आ नहि करबो। हम तऽ सिर्फ तोरा जिस्म के चाहै छलियो, के बुझली? सिर्फ तोरा जिस्म से प्यार करै छलियो। अच्छा। आ आइ के बाद हम तोरा सामने हाथ जोड़ै छियौ, तोहर हमर रिश्ता खत्म, तू अपना घर हम अपना घर। एते आसानी से तोरा केना जाय देबो? आइ तक हम अपना माय से छुप छुप के मिले छलियै तोरा से, लेकिन आइ सारा कहानी जाइ छै हम अपना माय बाप हाँ, के छोड़। कहै लए। समझ गेली? कथी कभी माय बाप पिता के? माय बाप के कथी कथी नहि जाके कहबो? कभी? तोरा बारे में हर बात कहबो। अच्छा। हाँ। तब एते तक उतरि गेली? किया नहि उतरबै? एक गंदी नाला के कीड़ा। अच्छा। जे तोहर बाप माय जे घर में तू पलै छी तऽ हमरा तू बदनाम करे पर लागल छी रे कि कोनो गंदा- बड़ घर के बेटा के प्यार के जाल में फंसा लू, के फंसा दिए। गंदी नाली के कीड़ा तऽ तू सब छी जे अमीरी पर घमंड करै छी, अपना पैसा पर घमंड रहै छौ और ना जाने कितने मासूम लड़की के, कितने गरीब इंसान के तू सब जूता के तरे मसलैत रहै छी। जब एतबे जानै छी तऽ अमीर के लड़का से कैला प्यार करै छी? गरीबे से भिखारी से प्यार मोहब्बत कैल कर। तोरा सबके सपना रहो बड़ा बड़ा घर, नौकर चाकर, बंगला, एसी, टीवी, फ्रिज, चार चक्का गाड़ी, घूमे सक रहो भिखारी। घिन आबै छौ, घिन आबै छौ जे तोरा सनक इंसान से हम प्यार केलियै, समझ गेली? और तोरा दौलत पर थूकै छियौ हम, कभी तोरा दौलत से हमरा प्यार नहीं रहे, समझ गेली? लेकिन चल जो। याद रख, चल याद हम नहीं रखब, याद तू रख। आइ के बाद तू हमार नाम भी नहीं लिहा। नाम तऽ आ नहि कान लेबो। खोल के सुन ले। की? अगर हमार नाम कहीं भी टोला मोहल्ला में गांव घर में आउट भेलो तऽ फेर तोरा सोच बाप लही। पर पंचायती बढ़तौ आ जाइ छौ अपना माय बाप के कहै ले। सुन, माय बाप के कथी ला जेबही कहै ले? आँय? अच्छा। माय बाप के कथी ला जेबही किया कहै नहि ले? कहबो? सुन, हम तऽ मजाक करै छलियौ तोरा से। हम अखनो प्यार करै छियौ जानू, जते पहिले प्यार करै छलियौ। देखी, तू खाम खाम गुस्सा भऽ गेलही, नाराज भऽ गेलही। जाके की कभी गाँव समाज के कि मंगला हमरा से प्यार कर छलै? आँय? किया नहि कहबो जब तू जानै छी आ जे प्यार तोरा के- बगैर हम नहि रहि पाबै छियौ, अच्छा, नहि जी पेबो। आ प्यार तू के साथ हमरा- साथ हमरा साथे सब कुछ करै छल, उहे जाके ने कभी फेर हमरा फंसा देबही। गाँव समाज जे हमरा से दंड लेते, जुर्माना लेते हमर बाप से, इहे ने। लेकिन तू जिंदा रहबही तब।